आइए। हाँ। कते गर्मी मौसम छै, देखियौ तऽ। फ्रिज कहलियै एकटा किनबै, कीन दियौ ने, चलू ने। फ्रिज? हँ, धियो पुता पानि खातिर ललाइत रहै छै जे ठंडा पानि पीतियै कहिके, फ्रिज के एकटा कीन। किया नहि छै? किया नहि छै? लम्बा रहै छै, चौड़ा रहै छै, सुन्दर रहै छै देखैमे। ए, कते सुन्दर। लाइनमे जाके ओकरा फिट कऽ दै छै तऽ ओ ठंडा पानि निकलै छै ओहिमे से। अमितो बच्चन से सुन्दर। भतरिका मनुष्य को फ्रिज सुन्दर रहलै यौ, एकटा नमूना देखेलियै अहाँके। तऽ सुन्दर कहै रहै छै बड़ी सुन्दर। हँ तऽ फूलो से सुन्दर औ फूल से। देखी तऽ, जएह मन लागै सएह बुझै। चलू ने, कीन देब। कथी लए एते बकटिटी करबै छी हमरा? कतऽ भेटै छै? बाजारमे ई। फ्रिज बाजारो मे भेटै छै? आइ अहाँ अपना जमानामे फ्रिज नहि देखने रहियै जे फ्रिज? नहि। फ्रिज के बारे मे तऽ ढोक भए गेल फ्रिज छै। माने की होइ छै? ओहिमे कथी रहै छै? अगो बा, फ्रिजमे सब्जी आर किछो किछो रहै छै, से दै ओहिमे दै छै तऽ जल्दी नहि सड़ै छै। तकर बादमे सेब, संतला, फल फूल, जूस आर दै छै तऽ ठंडा ठंडा रहै छै। गर्मी मौसममे खाइ छै तऽ कुल कुल रहै छै। अच्छा, आरमे के राखि दै छै तऽ ओहिना रहै छै ठंडा ठंडा? फ्रिजे मे राखतै तबे ठंडा रहतै, जरूरी नहि बक छै। बकनेरा, अहाँ गाममे रहि के कुछो नहि बुझै छियै। पढ़ा बखतमे कतऽ गेल रही जे एकटा फ्रिजो हम कहै छै शहर बाजार के लड़की नहि करना छै बियाह की। केहन छियै अहाँ ये, किछो नहि बुझै छियै एकटा फ्रिजोके बारेमे ने। अहूँके ओहि फ्रिजमे दऽ देबै ने तऽ अहाँ ऐसी बनि जेबै। ऐसी? हँ, ठंडा ठंडा भऽ जेबै, बरफ जकाँ बनि जेबै, तऽ अहाँके चैप चैप सब धियो पुता खा लेत। हूँ। हे, मजाक नहि करू हमरा से, बुझलियै? तऽ अहाँ बुझबे नहि करी तऽ अहाँके कहब की हम? कनिए देर अहाँके एसी मे छोड़ि देबै ने, डीप फ्रिज मे राखि देबै। कखनो कहते हेलीकॉप्टर कीन दिया, जहाज कीन दिया। ये नहीं चाहिए हमरा हेलीकॉप्टर जहाज। अही जेना कहना जे छह जा तऽ ठाँ भए कऽ पादी, नहि तऽ पैतो जा पड़ैतो। मर केहन बात अहाँ बजै छियै ये? हँ हँ हँ। बा, केहन बात बजै छियै, हँसी उठि गेल हमरा। अहाँ कमबै नहि छियै जे हमरा नहि छजतै? आँय, केहन बात बजै छियै अहाँ? कमबै जे कहिए फ्रिज कीन लिअ, कूड़ा कट कट कीन दिअ, ओरे ना कहते बैलगाड़ी कीन दिअ। बैलगाड़ीके जरूरत नहि छै यार, हमरा तऽ अपने छै ट्रैक्टर खेत जोतबैके लेल, तऽ हमरा बैलगाड़ीके जरूरते नहि छै। भरि देह कपड़ा, भरि पाट खाना होइ छै, वएह छै मनुष्यके हर चीज। नहि, हमरा फ्रिज किनिए टा दियौ। नहि कीन देबै तऽ हम नहि बाजब अहाँसँ, सब दिनके लेल अरे नाराज भऽ माय गे। जायब। मायके किए बोलबै छियै? बुढ़िया खटास नहि हेतै। कथी कहै छी रामलाल रे? गार्जियन छी ओ की तोही छी? चुप होइए, सब चीज माइए के पूछते। माय गे। हाँ। ई कहै छै हमरा एकटा फ्रिज कीन देला। काल्हि उ कहतौ की हमरा हे ई ये? कीन दे, हे उ कीन दे। कथी कहै छियै ई? फ्रिज कहै छी ना। कीनै छै रे। फ्रिज के पानि में की सब होइ छै से मालूम छ? की अछि कहू तऽ? मालूम तऽ छौ ने। कथी बुझै अछि तऽ कहू छी ने ने तऽ। लेकिन बड़ बुझै। फ्रिज कीन दे। कुछो नहि होइ छै, अहाँके सोच गलत छै। फ्रिज ना के गे। पानि बेमारी होइ छै रे, विभिन्न किसिम के बेमारी होइ छै। तू देखना जे फ्रिज हाँ। कते टाक रहि जा? अते टाके रहै छै ओहिमे, हम पानि जे पियै छै ठंडा। ओहिमे पानि टा भरल रहै छै। हम बोतल सब दै छै ने, ओहिमे ठंडा भए जाए, ओ पानि जे पियै छै बेमारी होइ छै। कल के पानि पी, धारा के पानि पी। हे, तऽ बेमारी वाला चीज कहै छी लेला। ये अहाँके माय ओहिने बाजै छै, कुछो बुझै छी माय बेटा? फ्रिज के पानि पीने से बहुते नीक होइ छै, ठंडा रहै छै देह और मनो शान्ति भेल। केहन गेलै एकरा, कते गर्मी फुकना छौ, फ्रिज के पानि पीते। मैं तहिना ढंगी, बेटो तहिना ढंगी। हमरा ना फ्रिज गे। चाही। होशियार छी। हमरा फ्रिज चाही, अखनी फ्रिज ना। लाई। कहै छै ओहिमे का तरकारी आरू राखि दै छै, हमरा कहै छै अहूँके राखि देब, ओहिमे का भात आरू राखि दै छै तऽ क्या? तोरो राखि देतौ। ये तरकारी आरू राखि देबै ने तऽ ओहिने हरा हरा तरकारी रहै छै, कोनो सब्जी आरू अरे जूस राखि देबै। तोरा राखि देतौ, कछुए के मरि जबी भरिए रातिमे तू। जूस राखि दै छै, जूस ठंडा रहै छै। गे, की कहै छी कठुआ के मरि जेतै? या काम सब करै छी क्या? हमर चोतरा सकेत है छौ। ये अहाँ रहबै तऽ हमरा सके छै तऽ घर वाला जे रहतै ककरो। तऽ फ्रिज में जे कहै छै कठुआ के मरि जेबी गे, ओही खातिर तू कहै छी फ्रिज किनै ला? छोड़ दे, नहीं मारियो। की बुझै छै तोरा, कछुए के मारि देतौ, भरि देतौ फ्रिज में। नहीं ये अहाँ के नहीं छोड़ि कऽ। मारती, हरियर हरियर सब्जी आरू रखती है, कम से कम पानि तऽ ठंडा पीतियै। बड़ हरियर हरियर साग वाली खाय वाली। अरे चल, धए देतौ, कछुआ जेबी, बरफ जकाँ भए जेबी, मरि ओहि जेबी। घर में लागे छै हमरा कोनो लीलसा पूरा नहीं भए सकै छै। कोनो लीलसा कथी लेबी लीलसा में? चुप होइए, हमरा फ्रिज चाहिए, एकटा फ्रिज नहीं कीन दै छी। सब माइयो आब ढंगे, बेटो आब ढंगे, हमर कोनो बात नहीं समझ रहल। तोही टा होशियार छी, तोही टा। ना गे, ओहिमे कपड़ो आर राख। राखै छै फ्रिज में? अरे जाइ छौ। देखियो दर्शक बिन सब केहन अबढंगा छै जे कहै छै कपड़ो राखै छै फ्रिज में। सब चीज धए दै छै फ्रिज में, बन के छै, कठुआ जाइ छै। चप्पलो आर राखै छै क्या? अरे चप्पलो धए दै देखियो छै। केहन बेवकूफ छै माइयो आ बेटो जे कहै छै चप्पलो राखै छै फ्रिज में। लैतरा फ्रिज आब हुंडिया ले फ्रिज वाली गई तो मारे के हिसाब चल किताब तोरा लगे। मार देतियै ई कठुआ के। चंडालनी माय के कहि के सब चीज हमर सब मरना पूरा कर नहीं सकली हम। एहन एहन घर में रहना से जे कुछ नहीं बुझि रहल छै तऽ बहुत समस्या भए सकै छै। बुझियो के हमरा एहि घर में अनजान होय पड़ै छै, की कहब।